हे कोई दाता, ए भिखारी का एक मुट्ठी भोजन के खातिर कुछ दान दे के जाओ बाओ। हे भिखारी का एक मुट्ठी भोजन चाहिए और कुछ नहीं, भोजन चाहिए। कोई दे वाला दाता हुआ तो 10 टका 5 टका दे के ए भिखारी के झोला के भरू। ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले, ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले, मोहब्बत के नाम अदा खुश रहे हैं, ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले। ककरो देखै नहि छै। औ बौआ, आइ घरवारी सब नहि छै घरमे, हमरा भूख लागि गेल, एक मुट्ठी भोजन, एक मुट्ठी भोजन। हम जाइ छी नैहरा, बुझलियै ने? कतऽ नैहरा? नैहरा जेबै हम। नहि तऽ जेना हम कैसन काल हम नैहरा जेबै? बात की सब दिन करै छियै? नैहरा नैहरा, सब दिन बजतै नैहरा। नहि ना, हम नैहरा सब जेबै। सामान सब देखी तऽ जैते राखै हम जेबै नैहरा। कहै छी, नहि जा देबो। हम जेबै नैहरा। नहि जा देबो। हम जेबै नैहरा। नहि, सब कतऽ जा देबो? हम जेबै नैहरा। एक रत्ती ला लाठी। हम जेबै नैहरा। लाठी ला, आइए आइए, हम तोरा देखा एक रत्ती टप टप तू ही। जेबै नैहरा। हर कोई भीख देने वाले को तो अल्लाह के नाम पे दू मुट्ठी भिक्षाटन कर दो बाबा। हट जी भाग। अल्लाह ताला तो अरे हमरा अल्लाह के झगड़ा नाम है पे एक मुट्ठी भिक्षाटन। नहीं तो जाना चुप। कथी कर? अरे, हाँ, झगड़ा कर। हम मुंह तोड़ तोड़ भाग। एक मुट्ठी भिक्षा दे दे। हम ना हम जेबै नैहरा, हम जेबै जो। ए भाग लो हमारा दिमाग। नहीं तो नहीं तेरा जाना। हम जेबै नैहरा। जब दुनू गरम बात है ई कथी ले आबै छै बीच में? भीख मांगे ला। ठीक ठीक दै छियै एकरा, नहि देबै। ठीक, चल घर, चल घर। हम नहि जेबै। चल घर। फक, नहि जेबै हम जो। चलो नैहरा जेबै। एक मुट्ठी मुंह फाटि देबो ई तो। जेबै नैहरा। खाली नैहरा नैहरा, खाली नैहरा नैहरा। कथी करबै? कोन चक्कर में पड़ि गेलहुँ? आँय? एकरा घर में तऽ अपने महाभारत होइ छै। हम तोरा की करै छियै? आ भीख के लालच में हम मारे भाग लगल छै। कुछो खाली अपना सुझाइत रहैया। हे, एक मुट्ठी चल। भीख दे दे हमरा। चल, कोन भीख देबौ? नहीं बुढ़बा कने सामने और होता चल। नहीं होता। चल। आँय? भाग। एक मुट्ठी भीख। चल ना, हम जाइ छी ना। नहि हेतै नैहरा। हम जेबै। एक नहि मुट्ठी हेतै, भीख। चलो तऽ घर। हमरा जेबै घर, हम जेबै। घर चल तू। एक मुट्ठी भीख दे दे। हम नहीं रात आ नहि जा देबो। हम जेबै एक मुट्ठी भीख। चल आओ, की भीख तीख कहै छौ? रह। भीख छै। तोरा हटो तऽ दाओ, भीख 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 कर छल। एक मुट्ठी अंगना में आबि कऽ भीख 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 करै छै। हे, नहि हेतै जेना। हम जब हमरा रिश्ता ना बुझली ना। दिमाग हमर खराब नहि कर। हमरा दिमाग खराब नहीं करे, बुझली ना। कोन चक्कर में तोरा पड़ि हम मारि गेलहुँ? देबो, हम से कहै भीख छी। के लालच में आइए तू एकरा सटि दुनू जेबही के आइ। अपने में झगड़ा होइ छै। भीख जा एक मुट्ठी कहै छियै, तोर नहि गेल तखनी जा। रहन दो। और रुका नहीं, हमरा हाथ में देखो छ भीख भीख करना खुशी ना दिले मुंह में लाठी तो कर। भागो। जा एक मुट्ठी भीख दे दे। कखन से नहि गेलै? जा ना जा। एक मुट्ठी। हम जेबै। एक मुट्ठी। नहि जाना है हम तो नहि जेबै। तेरा। हम जेबै। नहि हेतै। हम जेबै। नहि जा देबो। हम जाइ छी। नहि, कतऽ हम जेबही? जाइ छी नैहरा जाइ छी। कतऽ जेबही तू? ए, नहि गेल अखनी तेरा? एक मुट्ठी, जा। एक के मुट्ठी। ए, उठा उठा तू। कहै छियौ, हमर हमरा नाक भागल। रह। आइ हम जाइ छी, छोड़ू ना। एक मुट्ठी भीख। छोड़ू ना हम। नहि हेतै जाना। छोड़ू ना। नहि हेतै चल। अरे हम जेबै नैहरा यार। नहि जा। हमरा के बेमार छै, हम जेबै ना। नहि जेबै। जेबै। सब नहि छै। चलू अपन घर में काम काम राज छै, घर के काम राज कर। ओ नहि गेल अखन देर नहि गेल। अखन देर, अखन देर, अखन देर नहि गेल। रह दे। माँ माँ थेथर थेथर भिखारी छै, माँ थेथर भिखारी। दुनू प्राणी कपार फुटा फुटी जाइ। हम मारि कऽ जाइ नहि छी। हेतै जाना। एहि ठिना नहि छै भेटै वाला। नहि, हमर जुत चलतै घर में से बुझ सीख लिअ। दुनू प्राणी अपना आरके झगड़ा करि लेलियै आ देखलियै ने, भगा देलियै ने भिखारी के, नहि देलियै ने। एकदम बचि गेलै लेकिन साँझमे लेकिन एना नहि करबाक चाही। हे, की ले नहि करबाक चाही? आँय? बचि तऽ गेलै ने अपन भीख। किया बचलै? कोइ भिखारी आबै छै ने तऽ कोन रूपमे आबै छै नहि रूपमे छै ओ था नहि रहै छै, बुझलियै ने? भीख आबै छै, भीख दए देब छै भिखारीके। ए बुझलियै? आब से एना नहि करबै की? ओ झगड़ा करके कते दुखी मे तखन कहियो तखन मारबो करलियै, अपन दुनू प्राणी झगड़ा होलो, पूरा मारि कऽ भगा देलियै अहाँ। ये कतऽ गेलै? बोलाबू ने, दए देबै कनि। आब तू चलि गेलै तऽ कतऽ खान चलि गेल हेतै। हे बोलाबू ने, देखू ने एकदा अपना। ओ भगवान तऽ कहै छै, भीख मांगे आबै छै ने, ओ भगवान के रूपमे होइ छै। अच्छा लिअ, आइ से जे कहियो एतै तब दिअ पड़तै भीख की? अच्छा ठीक छै। अहूँ कतौ देखबै भीख मंगा कऽ तऽ देब की? अहाँ कनि बुझि सीख लिअ। हँ, भीख अहाँ मांगे कहलियै आबै छै तब तऽ भीख देना अहाँ चाही। कहलियै तब हमरा बुझि दिएलै, हम हमहूँ देबै की?